मैथिली परिचर्चाके आजुक अङ्कमे हम छी आशुतोष आ हम राकेश नंदन। सब श्रोतागणके नमस्कार आ स्वागत। राकेश भाई, लॉकडाउन 3.0 स्टार्ट भऽ गेल अछि। छैहे, आइसँ स्टार्ट भऽ गेल अछि। लेकिन देखियौ आशुतोष भाई, ई कोनो एहिमे अन्तर नहि भेल अछि। लॉकडाउन जहिना 1 छलए तहिना 2, तहिना 3, अन्तर तऽ नहि छै। सबसँ पैघ बात छै जे हमर सबके जे अपन कर्तव्य अछि ओकर एहसास हमरा सबके हेबाक चाही। की ई बहुत नीक बात कहलियै हँ। बिना कर्तव्यके एहसास भेने कोनो नीक काज नहि भऽ सकैत अछि। एखुनका जे समय छै ओहिमे हमरा सबके जे छै से जिम्मेदारी आओर बढ़ि गेल हँ। जँ जँ समय बीत रहल छै तँ तँ जे छै से हमरा सबके जिम्मेदारी बढ़ल चलि जायत आगू। आ खास कऽ कऽ एखुनका परिस्थितिमे जखन कि देख रहल छियै जे बाहरी आदमीके आवक बढ़ि रहल छै। छै ने, जतेक मजदूर भाइ लोकनि छथि जे बाहरमे फँसल छलाह, विद्यार्थी लोकनि छथि, हुनका सबके आनि रहल छी एखन। तऽ निश्चित रूपसँ जहन बाहरके लोक आबि रहल छथि तऽ ओहि सङ्गे भऽ सकैए जे संक्रमणके खतरा बढ़े। हँ, ई नहि कहब जे हेबे करतै, लेकिन भऽ सकै छै, चांस बनै छै जे संक्रमणके खतरा बढ़तै। तऽ हमरा सबके जिम्मेदारी अपन बुझऽ पड़त, अपन जे कर्तव्य अछि ओकरा जे छै से नीकसँ पालन करऽ पड़त। ई बात हम किया कहलहुँ से बुझलियै? किया यौ? अरे ओहि दिन जे याद अइ कि नहि मोहन का वाला खिस्सा? बाप रे बाप, नहि पूछू यौ। एहन छथि मोहन काका, गोर लगै छियनि, नामे ध्यान अयला तऽ गोर लगै छियनि। बुझू जे कनि हुनका अगर अपन जिम्मेदारीके एहसास रहितनि। यौ आशुतोष भाई, जहन अहाँ चर्चा कऽ देलहुँ हँ तऽ कहिए दै छी यौ, हुनकर बेटा अजय नहि छनि से एलै, आइसँ 15 दिन भऽ गेलै, लॉकडाउन 2 चलैत रहै तही समयमे एलै गाम। रातिमे एलै, भोरमे हमरा पता चलल जे कि एलैए। हम सोचलहुँ कि जे कंट्रोल रूमवलाके फोन करै छियै, कनि टेस्ट कऽ लेतै, निकलतै निकलतै नहि निकलतै कोनो ई छै। यौ अहाँ गलत केलियै की? एखन प्रशासन दिससँ कहलो तऽ इएह जाइ छै ने जे या तऽ अहाँ अपने आउ या गाम समाजमे जे केओ बुझनुक छथिन अगर बुझथुन जे केओ एलै हँ तकर इन्फॉर्मेशन देनाइ तऽ जरूरी छैहे। यौ अहाँ कहै छी गलत की केलियै, हम तऽ वएह गलती कऽ लेलियै जे प्रशासनके गपके पालन केलियै। से की भेलै यौ? यौ फोन करै लए तऽ हम मोबाइल उठा कऽ शुरुए भेल रही कि मोहन काका आबि गेला, मोबाइल उठा कऽ पटकि देला ओहिठाम। अरे बा, स्क्रीनो फोड़ि देला। की कहू, आब कहऽ लगला कि ओ तू बड्ड काबिल बनै छऽ, आगूके जनमल छऽ, तोरा होइ छै जे हमही काबिल छी, हम नहि बुझै छियै जे कि हमरा घरमे आयल हँ सबटा कोरोना लऽ कऽ हमरे बेटा आयल अछि। आ जे एना करऽ लगला जे हम तऽ आब डरे चुप भऽ गेलहुँ। तखन फेर? तखन की कहू, केओ नहि बाजल, नहि एलै, फोने काटि देला, नहि एलै। आ बुझिते छियै पूरा परिवार जे छै से एखन पड़ल छथि। कहू राकेश भाई, जे जहिना अहाँ अपन कर्तव्य बुझलियै तहिना ओ अगर अपन जिम्मेदारीके बुझतथिन तऽ आइ तऽ परिवार बचि जैतै। हँ, असगर अजयके रहितै सएह ने, लेकिन आइ तऽ पूरा परिवार फेरमे पड़ल। तऽ कहबाक तात्पर्य पूरा समाजके अपना सब इएह ने यौ। हँ, उएह ने छै जे कि कनिक एक रति जे हमर सबके लापरवाही ओ हमरा सब लेल घातक बनि सकैए। ई तऽ बहुत पैघ बात कहलियै जे लापरवाही कोनो हालतमे नहि बरती। एखुनका जे परिस्थिति अइ ताहिमे अपना सबके आओर बेसी सतर्क रहबाक अइ। हँ, ई निश्चित रूपसँ सतर्क रहऽके अछि। आ हे गोर लगै छियनि मोहन काका सनके जिनकर प्रवृत्ति छनि से अपन अपन भाभट समेट कऽ कनि कर्तव्यके निभाबथि आ अपनो अपने ठीक रहता। हमसब तऽ मानि लिअ। यौ एकटा साधुवला खिस्सा नहि छै जे बिच्छू हाथमे आयल तऽ ओ पानिसँ बाहर निकालै आ बिच्छू काटि दे। तऽ नीक आदमीके काज छै इन्फॉर्मे जानकारी देनाइ। हम तऽ एखनो कहबनि जे अहाँ एहन एहन आदमी जे छथि हुनका अगर पता चलै छनि जे समाजमे केओ बाहरसँ एलथि हँ आ अपन जाँच नहि करबेलथि तऽ हुनका अपन जे छै से कर्तव्यके पूरा करबाक चाही आ जानकारी प्रशासनके अवश्य देबाक चाही। देखियौ, से हम मोहन काकासँ डरे जे हम छोड़ि देने ओहि दिन नहि करऽ देला फोन, लेकिन फेर जे एलैए ओ रबिया जे एलै तऽ हम तऽ केबे केलियै। बस इएह चीज हेबाको चाही। तऽ हम आशा करबनि जे सङ्गे सङ्गे लॉकडाउनमे इहो ध्यानमे रखबाक अइ जे जहिना अहाँ कहलियै जे लॉकडाउन 1 तहिना 2 तहिना 3, तऽ अपना सबके जे प्रशासन दिससँ निर्देश भेट रहल अइ ओकरे पालन करबाक अइ आ ओहिए हिसाबसँ काज करबाक अइ। राकेश भाई कहि रहल छी, सब केओ कऽ रहल छथि। कनि मनि जे होइ छै एना ओना ओहो धीरे धीरे जे छै से बुझि रहल छथि लोक। आ आब आशुतोष भाई देखू ने 6 बाजि गेल, आब तऽ 6 बजे तक जे छै से बाहर अहाँ हम रहि सकै छी, ओकर बाद तऽ बाहर नहि रहबै। हँ, ई लॉकडाउनके सीमा जे अइ से तऽ सबहक लेल छै ने यौ। तऽ आब अपनो सब जे छै से सभटा चीज समेट कऽ घर दिस चलू ने। ठीक छै, ठीक छै, नमस्कार। नमस्कार।